अगल तऽ बगैर हल्ला देने से तऽ कहबे नहि करै छी। एना आबू यौ पैकार जी, एना आबू। छै बेचै वाला? हाँ हाँ आबू आबू। छै यौ। छै ने, ई कथी छियै? भैंस नहि छियै? भैंस नहि लै छियै? ए तऽ ठठे छै। ठठे नहि छै, पारी छियै, पारी पौस। ठठे ए, तू छै। हमरा नहि सिखाबा। खर के छोड़ा पोस छै ठठा छै। आ 15 साल से इएह व्यापारी करै छियै तऽ हम नहि बुझबै तऽ तू पोस आ भैंस देखबै छह। आ 30 बरस से हमर बाबू पोसै छै तऽ हम नहि बुझबै कुछो? ओहिना दाम ताम लगबन तब भिड़िया हो। केना छै? बाबू गो बाबू, अनिया अनिया, पैकार आयल छै। क्या दाँत छै? दाँत बाबुए कहते क्या छै, हम कहियो ने देखलिए। ए जो अंगना जो, बाबू के पठा। ए एले बाबू। की बात छै? कहलियो भैंस ने अथी पाल खाइ छै ने कुछो, बेच ले ने, पैकार आयल छै, नीक दाम देतै। हाँ ठाक गइला, की करबी जाइत के? कोइ देलकै को कहिते रहियै हमर पारी छै भरका, नया आदमी के देखै छै लागबे करै छै, तोहर जोकर नहीं देखै मे तऽ उ नहि भागतै। आ तोरा जकाँ हमरा हीरो पानी करना छै, हीरो पानी करके गुजर जेतै। पैकार कम आ जोकर पानी ज्यादा दै छै तोहर, बुझल ने? ए देख, भगा दिह बात जाइ पकड़े ले तब। ए तऽ बजे ने दाम, बजे ने बेचबा। बाबू बान न गो। की करबै, बेच ले, दाम दै छियौ बढ़िआँ तऽ की करबै? ए तू मालिक छ कि ई मालिक छै? जुलुम था ले है ने हमे बेचै ओते लिया। नहि बुझै छियै, ओते पढ़ल लिखल नहि छियै ने पैसा। एहिमे पढ़ल लिखल के कोन बात छै? दाम कते लेबे कहू ने, धिया पुता से बात कए के हम की करब? नहि, ओकरे हम मालिक बना देने छी। अच्छा, धिया पुता पैसा नहि चिन्है छै। हाँ तऽ सबका घर में आइ काल्हि बेटा जिम्मेदार बनि गेल छै। बज बुआ, कते दाम? कते कहियो बाबू गो? 40 कही ने। बाबू कहलकै 51,000। एकरो दाम तू अपनो दाम आ बाबुओ के दाम लगा देलह पा। ए की बाजै छहो? बाबू के दाम अपनो दाम लगा देलियै। पौस छियै पूरे, अखनी पालो नहि खेना छै। फर्स्ट क्या लीटर लागै छलो अपन भैंस बुढ़िया गो? पूरे 10 लीटर। 10 लीटर लागै छलै तऽ कोना 15 लीटर नहि लागतै? हे बढ़िया बात कहै छी। कहलकै हमरा दादा के छलै 400 बीघा जमीन, पोखरि झाँखरि, बाँस गाछी, फूल फुलवाड़ी, आ बेटा के एतऽ जूना डहि गेलै से पढ़ि करै छी। तऽ कर मे लगै छलै 15 लीटर, इहो 15 लीटर लगतै जरूरी छै रे? आरो तोरी के लोग कहै छै जेहने बीज रोपते ओहने ने धान उगते। आ तू बीज के बारे में हमरा नहीं समझा बा। तो तोरा कथी के बारे में समझबहु? अरे तोरा से हमरा बकझक करे के नहीं है। कोन कहाँ साइंस मैथमेटिक्स बायोलॉजी केमिस्ट्री पढ़ के आयल छी की बात करै छी? हमरा पैकारी करे के ये तोरा जोका नहीं। एकर दाम 51,000। 15,000 टका देबै, देबै यौ? ए केहन केहन आदमी के भोरे भोर तू लाबी, ई सब तोरा खराब कऽ देलकै। दोकान में ई बिकै वाला खेलौना नजर आबै छ हैं जे 15 टका में कीन ले, लए कऽ चलि जा, धिया पुता खेलतै ओकरा संग। ई लए जेबऽ घर, एक पाल खेतै, बिएतै, खानदान से बढ़तै। हमरा नहीं सिखा बौआ तू रे। खानदान बढ़तै कि ऐसा दुए डेग के अगाड़ी में अगर हम खानदान समाप्त कए देबै, से सब बात सब हम नहीं सिखा, बेकार छियै हम। तऽ हमहूँ गिरहत के बेटा छी। हाँ तऽ गिरहत के बेटा छियै तऽ आब ई हेतै ऊ हेतै से कथी लए बखान करै छी? अरे बेचबी ई? तू किनबह? हाँ। हमहूँ बेचबै। 16,000 टका देबो। 16,000 नहि, 41,000 लागतौ, 10,000 तोरा छूट करि देलियऽ। हाँ तऽ ले राख बौआ अपने। ए सुन सुन सुन। ए सुन सुन सुन। ओहि जब लै छै कोनो चीज सामान तऽ तू टा जह कहब सएह भए जेतै कि हमरो बात तोरा सुनऽ पड़तै? अरे भाई तू पहिने कह, तू मालिक छ कि तोहर बेटा मालिक छ, से पहिने फरिछा ले। बेटा के तऽ हम समझा देने छियै सब कुछ, जे मतलब जेना जे होइ छै से अपन कर तऽ, लेकिन तोहूँ जे मिला कऽ कहबै तब ने। बाबू मालिके छियै, बाबू तोरा संग बाजै लए नहि सकतै। बाबू बीमार आदमी छै, दवाइ चलै छै, बाबूए से पूछि कऽ ने दाम तोरा अरे कहलियौ। एते बात बनबै से पहिले बुआ एहि दाम पर फोकस कर जे काम हेतौ। कते लेबी मिठाई बात? मिठाई नहीं बेसी दे, एकरा एकरा शरीर में 1 क्विंटल से फाजिल मांस नहीं हेतै। ए सागर पाठी छियै हैं, एना ने तू बात करै छै, बेकार छै कि नहि छै? कोई पैकारी केने छै कि नहि केने? आइ काल्हि अहाँके की अछि जे बात हम एकटा कहै छी, अगर ई पाल नहि खाइ छै, बाहे बिया नहि छै, बच्चा नहि दै छै, दूध नहि दै छै, तऽ एकरा मौसोमे बेचऽ पड़ै छै हमरा आरके हजूर। खाइ छियै अहाँ से मांस? अरे बाबा, खाइ नहि छियै। ई अहाँके दूध एकटा दै लए नहि रहि गेल छै। आब एकरा लोग भोजनो बना लेलकै आ सर्वभक्षी भए गेल छै मनुष्य। तू मांस मांस खाइ छी कि वैष्णव छी? खाइ छियै हम। अगर सेकुआ बना कऽ देतौ तऽ खेबही कि नहि खेबही? हे, की बाजै छ तों हो? अरे किचक के कथी बड़ी बड़ी कतऽ से आबि गेल? तू पैकारी कहियो जिंदगी में केने छै कि नहि केने? हे, मुँह में जवान लगा कऽ बाजू की लगाम लगा कऽ? हमर बाबू के तू थरकेबह? आ तोहर बाबू हमरा किचक कहतो? बेकार छै ई, किचक छै रे। लागबे करै छ तू तेहने। हला तहू तऽ लागै छै अथी जकाँ, जिम्मेदार नहि मलभट्टा जकाँ। मलभट्टा नहि केना लागै छियै? बात करे छै यार, हटा नहि देबी तऽ जो भाग। ओ सुन न, भोरे भोर बाबुओ जे कहलकै, तू हमहूँ जे कहलियै, तूहों जे कहलह, बुझलह, एकटा बीच के दाम निकाल ने, बीच के। हाँ, बीच के बात निकालो ने। ए 16,500 टका भेलो, देबी? नहीं उचित रे तोरा बुझेल। अरे भाई, हमरो 2 पैसा फायदा नहीं हेतै तऽ हम मानि लिअ कथी लए पैकारी करबै? भोरे भोर कथी लए छता लाठी लए के बौआइल फुरै छै? हमरो फायदा नहीं हेतै तऽ तोरा देबौ? 150 टका के तो तू जोड़िए तोड़ि देलह। हम तोड़लियै कि तोहर भैंस तोड़लकौ? तू एना के छुबै लए गेलह तब ने तोड़लकै। ए, छुबै लए टूटिए जाइ छै। बेचबै ने बेचबै, 150 टका तोरा लागबे करतऽ ना। चुपचाप हमर भैंस लए जा। दिमाग लगबै छै बाबू, नीक से बान्ह न गो। रुक न, रुक। 16,500 कहै छौ ने बौआ? हाँ। ले तोरा दे छुबै, हम 10 टका दए देबौ। 16,500 10, हाँ, 10 टका देबही? कोन रास्ता से आयल रह? ओही दऽ के आयल। इएह दऽ कऽ चलि जा। ए, चलि ले जे तोरा घर पर डीह पर घर बनबै लए आयल छै। चलि जा, चलि जा। तोरा सनक पैकार रहते तऽ आदमी भैंसो माल पोसनाइ छोड़ि देते। ए, बाप पैकार! रे बाप। एना सुन, एना सुन। छोड़ि दे ने। 16,510 टका लगबै छै, प्लास्टिक के चीज छियै। ओ एना सुन, एना सुन। आइ काल्हि के तू बात बुझे नहि छी। बात जे आदमी जेहन बजै छै तोरा तेहन जवाब दिअ पड़ै छै। बात आइ हो, तू जे एना एना बात करै छै, कुदि के जाइ छै एकटा, कुदि के आबै छै एकटा। तोही टा पैकार छ? आओर कोइ लोक पैकारी नहि करै छै? तोरा दुनू बापूत में सब ब्लड प्रेशर हाई ककरा छै से पहिने बताबऽ तऽ। तू पैकार छ कि डॉक्टर छ? नापै लए आयल छ बीपी? रे भाई, सामान बेचे के रहे लोग के तऽ मुंह लरमी करऽ पड़ै छै। एक बेर तू खिसिया छी, एक बेर तोहर बाप खिसिया छौ। तोरा दुनू गोड़ा में से ककरो हाई होइ छौ की? खानदानी गुण छै। ब्लड प्रेशर में खून वएह चलै छै नस नस में, तऽ एके रंग ने बोली विचार रहतै। अरे भाई, नून कनी कम खो, माछ मांस कम खो, तब ने कंडीशन में एबी। आ भोरे भोर आनि सब बैंक दाम लगा जाइ छी, भैंसे बेच कर जीवन निर्वाह करै लए चाहै छी। बाबू, तोहे बात एकर बाद हम लास्ट बात कहि दै छी, हमरा टाइम नहीं है, माल किनबाक यऽ। एकर दाम हम मुश्किल से वएह 17,005 टका लगा देब। ए, खानदान में कोई व्यापारी केने छै तोहर कि नहि केने? फेर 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 केने छौ? एहि खातिर हाँ? बोले ला। की खसी बकरी छौ जे तोहर दाम लगबै छै? अरे भाई, दूध नहीं दै छै तऽ खस्सी- अखनी भैंस बिया जेतै तऽ 1.25 लाख टका में बिकतै उ हैं, आ तकरा तू 16,000, 15,000, 14,000, 10,000 लगबै छी, कथी छै? बिया तऽ तब ने हो। ओहिना तोरा अखनी तऽ सस्ता में दए रहल छौ। अखनी ओकर दाम छै ओतबी, 31,000 छै, 51,000 दाम छै ओकर। तऽ एहन सा कन ई छह तऽ अखनी देली कहाँ भैंस बियेला यऽ? जहिना बेटा बकटेटिया तहिना तू बकटेटिया। जा रे, नहि लेबऽ तोहर माल। हे, छोड़, भाग जा, नहि लेबै तऽ नहि। अजीब पैकार छै। केहन केहन आदमी भोरे ए, भोर आबै छै साला, नहि सब तऽ दिन की खराब करतै? करेला। 13 बरस में धिया पुता के बियाह करि देतै। बड़कर के 2 दांत भेलो ने छै पारी। छोड़ दे, छोड़ दे। 4 दांत हेतै तब ने पाल खेतै बिये। अपने दुआर पर एकरा पोस पाल भैंस एकटा। बेचे वाला छै यौ। ओना जा, तोरा कोई ने बेचता, नहि लेता, नहि देता। ठठा भैंस छोड़ दे। छोड़ दे। बाबू। छोड़ दे, छोड़ दे, नहीं। पोसबे नहि बिकतै, अपने हाँ पोसते हाँ बियेतै तब देखते अपने देखते बिकतै। बांस गाछी में पता तता जरा खेबी बह जेतै, बह गेलाके बाद में 1.25 लाख के संपत्ति भए जेतै। हाँ, ठीके बुझलियै ने? छी वएह। आ एहन एहन दलाल पैकार सबके भोरे भोर फराम पड़ै छै। ई सब तऽ दुनिया बेच के खाइ छै।